कते दिन भऽ गेलै दाइसँ भेँट केला, एको दिन गेबो नहि केलियै भेँट करे आ नीक नीक खानो पीना नहि खेली छल। कहली जाइ छी दाइसँ भेँट कऽ लेब आ तकर बाद तरुआ भगरुआ देबे करतै बहिन हमरा खाइ लए। जाइ छै भेँट करे झुलनीसँ। दाइ झुलनी, बाप रे बाप, चले चले थाकि गेली। ये दाइ झुलनी, झुलनी। अच्छे ब्यूटी पार्लर घूम के अबै। हमर घरवाला काल्हि 10,000 रुपैआ पठा देलकै। जे जे मन होतै से से लेबै आ जे घरमे बाजार से जे मन से खा के अयबा। घरमे सुखल नहीं रोटी बना कर रख देली तो हमरो नाम बुझनी। भौजी रे भौजी, कनी भूत ला दे खाला देना। हे भगवान, कोर फुटा के मुंह देख ले तो हमर जतरो खराब हो जते। चल चलन के बेर में कहीं जाय छे कि एहन के मुंह देख ले छी त हमरा काम नहीं बनैत रहै। आ ये राम छी तो बा केहन भ गेलै, केहन के अंगना में हम चलि एली। धन त हमर साय रहे ओइ जन जे हम रहि गेली। कनी भूत ला देले थाला देना। भूख लागल है कमाइला कथी धन लुल्ली पकड़ ले कमाइला। आय अब भूख लागल कथी, यहाँ कोटा खुलल है की? आय अनाथ आश्रम है? तो आइते भूत ला देले खाला नहीं देबी? देबो धिपले देबो एकरा सटले रहतो लोल पर सटले बाप रहत। ले बा, भूख लागल है काम के ने काज के दुश्मन ले बाप ले बा, ई म भौजी मार दे चल बाप ले बा। मारते नहीं कहा तू, भूख लागल है। कहते जे तनी मकारी खाला है, देबले बेटा। तो थपले थपले मार देले। धन के थपला हमर साई है जे घर चलबै छै आ एहन सबके पालने है। अनाथ आश्रम खोलने छियै घर पर आइ कि सबके कमा कमा के लतू आ तोरा पेट भरतू। तो भूत ला दे के थैला नहीं देबी? ए वो लोल कते पटापट, लोल कते पटापट, लोल कते पटापट चलै छै की, लोल कते पटापट चलै छै और फुटा कटीवा के दादा मार के तो तू बला मार लेती हमला थैला धन नहीं के देती हमर ते। से जे कमा के एकरा सबके पेट पालै छै आ बड़ मर्दावा नहि रहतै तऽ की से की भऽ जेतै। कहैत रहै छै रे मर्दावा बाहरे में रूम लऽ ले हुएं पर रहि जाए, लेकिन मतारी के भाई के मुँह माया में जे हमरा नहि लऽ जाइ छै। आँय? ई बाप रे, मुँह जे लगै छै बानरे सन के लगै छै। केहन हमरा सबके दाई तो मार के ता बुझबी। माय तऽ कहि देबै तऽ कथी करेतै माय यहाँ की कथी करेतै? आँय मारि के भगा देतै। हमरा मंगलो तऽ करेजा के धक्का बबले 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 बहुते तोलो पैर पकड़ के आपने थैला मन बुम अब नहीं नहीं नहीं। जहिया से हम घर में आली तहिया से हमरा अरे बाप कनियो रे दिन बाप। को को दिन हम सुख चैन से रहली। कनी थैला माने तू दत्ते मारे छे ने। नहीं तो कथी कमाई छै से खाले मंगवा कमाई छै त हमरा जान बाप के थाला देती। नहीं चाहो तो भीख दुख मांग के खैता, भीख दुख मांग के खैता जान होइ छै। बाप रे आँय, तू मुँह के मार दे मार दे बस। ये कनिया एना किया हमरा बाप रे बेटा के बाप रे हम बाप। मारै छी? एकर अहाँ के ज्ञान यऽ? आँय? बेटा के यहाँ के हम नौकर छी जे बना बना के देब खाइ ला। कनी जाओ ले थैला जाओ माने कहीं। दे दे हमरा पर आँय? थपले थपले बहुत मारे कोही लाते बाप मारे। मंगाइत रहै छै रोड पर लोग भीख दुख दैत रहै छै तेना मांगि के खाओ माय बेटा जाओ। कनिया एना जे हम मांगे छै एक तऽ खाने नहि पेट में खाइ छै कि और कुछ अहाँके जे छै से एते बेटी संपत्ति तऽ- एते बेटी तऽ जथा मुँह- मुँह दे दे, सबटा तेहन लगै छै तऽ तऽ अहाँके छै। मुँह। देखियौ कि देखियौ एकरा देखियौ भोग हेतै? मुँह देखियौ केहन लगै छै। कनि हटू ने, हटू ने एकरा। देखी अभी हम तऽ देखा दै छी। एतल मुँह देखी देखियौ तऽ केहन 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 बोली लगै छै। बोलैया। एको रत्ती लोक के देवर के अगला लात घर से लगै भगा छै। देत लागल नहीं लाल हमरा घर से भगा देतै। तऽ धर हमरा नहि हमरा लाल। भगा देतै, हमरा घर से भगा देतै, हमरा बाप रे। हमरा घर से भगा देतै, हमरा घर से भगा देतै। आइ देवर के लात लगै छै तऽ प्रणाम करै छै, लेकिन अहाँ बड़ आइ बड़ के जनमल के एना लात लगबै छी, एको रत्ती ज्ञान यऽ अहाँके? हमरा बड ज्ञान है। चुप, तू हमरा ज्ञान के तोला पहाड़ा नहीं तोला पढ़ो। तोला बुझली? तोले पूछते तो तोला तोला हमरा कनिया मारले एना तू। सुन तोरा हमरा नहीं तू फुर्सत। मारले ते? एक तोरा खुदा के बैठा के खियाबै छै। तुमने मारले ते? आइ भगवान एहन नसीब देलकै जे एहन आइ भगवान एकर जे छै से दिन दुनिया भऽ गेलै आइ। ई आ हमरा से तखन तऽ उगला मारले हाय मारले। करै छै, बाबू चुप रह। हैं? हमारा फुर्सत तू किया खाय खाय ला कमा के मांगै छी? खियाबै छियै, बना के दै अरे छियै। गाल में लाते तो ताला नहीं मनबे नहीं, जखन हम रहबै हम तऽ बथान पर रहबे करिए, गाय के बाप गोबर रे साफ बाप। करैत रहिए। ई बुढ़िया तऽ के तू हमरा माया से देखी। मांगते रहे। के तक माया तो है दाल में बेटा तब तो तब ताला के? नहीं मनबे। एकटा तोरा के उहे बेटा भेलो जे कमाइ छै से बेटा नहीं है। एकर देह के लात खै सब कथी बर्दाश्त आश्रम? करै छी, कहि देलहुँ हन। कथी बर्दाश्त करै छै? एगो बेटा के बैठ के खाइ छै तऽ बेटा पर बड माया आ जे बाहर गेलै तकरा पर माया ना हो। केना पकड़ के बाप हमर सुरा करै बाबू छै? सोरा कहै छै तऽ ई हमर कमाई एखन एखन अपना बाप पर जे छै से कि अहाँके बाप अहाँके दुनू प्राणी के बाप कमाई के तऽ हमही बना के दै छौ खाइ लए, बड़का कमा के नहि लाबै छौ आब बाप। देखियौ हमर घर जथा दाइ ने छै से भगा ई देली हमर तऽ फेर बेटा हमरा जे छै से सही। लाज नहि जेतै कि अहाँके लाज कहि देलियै तू जादे हाथ नहि चमका। हँ, से एको लाज शरम होइ छै एकर? हमरा की बुझाइ छै? तखन से हमरा बेटा छै। मार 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 ओकरा पकड़ रे के हमरा चला। छोड़ ने रे। ला पता नहीं तो मार मार तोरा पीट के छियो मार रे हमरा मार छोड़ ने, हाँ, ई हाँ, हाँ, बाबी मार पकड़ ने रे, मार बहुत मार चुप मार हो ओकरा जा। ओकरा मार गाय झुलनी ओकरा मार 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 हाँ? अरे मार ले बाप ले बाप लगला मामा के मार दल के बाप ले बाप अरे बाप कपाल फूट गेलै बुझल रे गे झुलनी गे झुलनी कपाल फूट गेलै ये बुझल तोरा लगला नीक मामा ना के चौके धोछिया गे, हमरा कते भाई के कपार फोड़ ये हमला देलकै। मालत मामा के कपाल फोड़ देलते मौदी वाला औ भैया तोरा अखनी आबै के रखल लाइलो। कपाल फोड़ बहुत देलते दिन भ गेल रह तोरा देखल हम कहलिए जाइ छियै झुलनी से भेंट करेला। बाप रे बा कपार फोड़ देलकौ गे। रे खून गे, तोरा नीक ना तो धोछिया के ना हमरा भाई के जे छै से देखी कपार कपार फोड़ फोड़ देलकै। देलकै। हे भगवान दबाई भैया दूरा तोरा हम मतिया कहलियै दे दे दबाई लगा दे दबाई दूरा पर हम एलियौ चुप गे। ने आहा भेलो ने भैया बाप रे बाप। तोरा हम कहियो जे नीक पुतोह एकटा खोजि के आनि दे त तेहन तू लैला खरम जा जे तोरे ने कपार फोड़ि दादा देलकौ। उधर मुंह हम अपने देखा तू की तेन ला देता तोर जाने मुंह गेलियै रुको ना खीरा बतिया रह जे चीर के देती तो हम हमलो देखती के- हमलो माला बाप तोरे रे कपाल फोड़ देलते देती ते मामा। भैया जहिया से अइला हना तहिया से घर में कहियो ने हमरा देखऽ चाहे छै बुझलो। केहन बद तू खोजि बदमाश कऽ पुतोह लंकी तई मौदी केहन पुतोह खोजि कऽ आनि देलहो भैया उठाओ। बाप ले बा भैया मामा तल तल दबाई लगा दे ई दबाई। बात भौजी के नहीं कहियो जे गेलिए। सुन ना। हाँ। हम तऽ सोचि के आयल छलियै जे एक सप्ताह जाइ छी बहिन दूरा पर रहब नीक नीक चीज खायब तरुआ भगरुआ मांस मछली दे दबाई लगा दे दबाई। लेकिन चुप ने रे। लेकिन तोहर पुतोह के देखलियो तेर हरा संकनी झगड़ौनी हो हम नहीं रहबो तोरा घर पर हमरा जाय दे जहाँ से लो तहाँ। नहीं हो भैया तोहर बहिन छ ने। मामा तल तल जे नमक रोटी दबाई जे लगा दे खैबै ते से तोरा दबाई। हम खिएबै। नहीं दाई हमरा जाय दे बुझले अभी एली तऽ हमरा कपार फोड़ि देलक आ कनी दे दिन दबाई आर लगा जायब दे तऽ ने पता नहीं हमरा दबाई। कहीं टांग हाथ तोड़ि देत की कऽ देत हम घरो नहीं जाय लायक हमरा जाय दे भगना जाय आ दे। भैया रुकि जा दबाई ने। लगा दे मामा त नहीं कपाल भगना फूट गेल हमरा मामा। कपार फूटि गेल के जाइ छी देखाब हम डॉक्टर से हमरा जाय दे। दबाई लगा दे ते तल ना दबाई दबाई। नहीं हमरा जाय आ भैया झुलनी जाइ छियो की करबी। भैया पानिओ पीला ने नहीं हम भैया। कुछो नहीं पीबो। तल ना दबाई लगा दे ते में नहीं दबाई। भगना हम नहीं पुतोह के जाब। लके जाय हमरा भाई के कपार फोड़ि दाइ देलकै। जाइ छियो भैया नहीं जाने हो। ई रख मोटा सोटा कुछो नहीं हम भैया, खेबो तू तोरा जाइ घर के छौ हमरा ए जाय दे। लुतन ना मामा मामा अब की करबे मोटिया हमरा जाय दे, भैया। लुतन ना हो मामा मामा। हे भगवान एहन पुतोह सात घर दुश्मन के नहीं दिए हमरा अपने भाई के कपार फोड़ देलकै। हम जे जेबै नैहरा अगर हमर भौजाई जे देख लेतै तब हमरा की कहतै सात गंजन करतै जोगे धोछिया।